की करबै छौड़ा जे छै हमर कते ने कते चलि गेल छै सब कुछो कए देने छियै तरुआ तर देलियै तरकारी कर देलियै दही लाबि देलियै सब कुछो लाबि देने छियै आ खाय बेरमे टिकडौआ कतऽ ने कतऽ छै आब कतऽ छै नहि छै हम कतऽ ताकने फिरबै हैं रहतियै खिया पिया देतियै हमहूँ चलि जैतियै कनिक ला खेते पथार देखै लए हैं आ नहीं आबै छै तब हमहूँ घरेमे घुरियाल छियै ने उ करतै काम ने हमरा करै लए देतै आ सबके बर्दिया के राखने रहतै हमरा तऽ कखुनको ने मन जरि जाइए धियो पुतो से की करू करैत करैत हमरा दिक लागि गेल अछि। पाबनि छियै रक्षाबंधन पाबनि छै के सब अपन अपन भैया के हाथ में राखी बान्हि दे है मुंगवा लाडू खिया दै छै संतोला खिया दै छै सेव खिया दै छै रंग बिरंग के चीज है आरती उतारे छै अपन भैया के आ हमरा मैया बहिने ने देलकै हमर हाथ सब टोटी सुने रहि जाइ छै कतौ जाइ छियै तऽ लाज होइत रहैया बिना राखी के आ जाइ छियै मैया के कहबै गो मैया हमरो बहिन लाबि दे कतौ से हमहूँ राखी बनेबै जाइ छियै मैया के हम कहबै हमरा बहिन बिन नहि नीक लगै छौ हम बहिन बिन नहि जिय सकबो। एकटा एकटा बेटा भगवान देवे सेवे कते कबुला पाती करके तऽ ओ एकटा लेल टहा बेटा भेल छै आ सोहो रहै छै कते ने कते बेपत्ता की करबै हमरा तऽ कुछो नहि बिदरैत आबै छै कथी करै छी देखी तऽ कथी भेलो कथी रे एना कर छी बौआ कथी भेलो रौ कह ने हमरा भेलो कथी कथी हमरा बहन लाबि दे जो सब हाथ में राखी बनाय छै हम नहि बनेबै। अरे तू कथी बाजै छी है अब तोरा हम अखनी एहि उमेर में हम कतऽ से बहिन लाबि देबै पता छै तऽ ततऽ से हमरा बहिन बिना नहि नीक लगैया जे हमरो बहिन लाबि दे हम अपन बहिन के अपन हाथ से लाडू खिया देबै ओ हमरा खिया देतै हमरा आरती उतारतै हमरा गोर लगतै कते नीक लगतै भैया हमरो कथी हमरो भीतरी आत्मा कहि जाइया बुझली की करबै गोसैया तऽ नहि बुझलकै है तोरो तऽ कते देवे सेवे से कते मठ मंदिर में गेलियो मांगलियो तऽ तू एकटा बेटा भेली से आ आब कहै छी बहिन तऽ हम बहिन तोरा कते से लाबि देबौ बहिन चाही तऽ चाही उठ ने रौ रौ रे फेकुआ कथी ले वर्णन करै छी हमरा है ले कह तऽ वर्णन बाजै छी तऽ हमरो नहि नीक लगैया बुझलियै गो मैया लोक सबके देखै छियै राखी बन्हत तऽ हमरा कलेजा टूटैत रहैया मैया गे। अरे तऽ हमरो तऽ मन होइया जे एकटा बेटी रहती तऽ हमरो कुछो के सेहनता पूर भेलै मन एकटा बेटी रहती तऽ सनेस लए के जेतियै बेटी जमाइतियै तऽ आब नहि छै तऽ कोना करबी कह तऽ हैं तोरा नसीब में नहि छलौ बहिन हमरा नसीब में नहि छलै बेटी तऽ हम कतऽ से लाबबै कह तऽ कतौ हरायल छै जे हमे खोजि के लाबि देबौ। हमरा सब चीज देलही रुपैया देलही पैसा देलही खेत पथार कीन दै छी रहै ले घर दुआर देने छी बहिन केना नहि देलही हँ बहिन चाही तऽ चाही। हमे कथी करबै अपन हाथ के बात छियै अब भगवान हमरा नहि देलकै बेटी तऽ हम ककर बेटी छीन के लाबबै कह तऽ हमरो मन कनै छै ने हे जितिया आबै छै तऽ लोक जाइ छै बहिन के लाबै ले आ हमरा नहि छै तऽ हम तोरा कते पठेबौ। हमरा बहन बिना बड़ उदास लगै छौ मैया गो भगवान गोसैया गोटा बेटी देने रहती तऽ हमर बेटा एते नहि करतियै बौआ नहीं कर नहीं कर हमरो प्राणो जाइए बुझली चल ले भात साग मीन दे बेटा रो हे तरुओ सुनते देने छियो से नहीं के बात तरुआ जो हमरा बहन चाहिए गो मैया हमरा बहन चाहिए गो मैया बहन चाहिए। करबो त कह त अब नहीं भेलै हमरा बेटी त हमे कते से लाबै ककर बेटी पकड़ के लाबै नहीं काने उठने चलने चाचा मोय जबो जो हमरा बन्ने बौआ नहीं बजने बेटा तू अनंग बजबी त हमे कनन के रहबै कह त एने हम कथी कहै छी तोरा हमर बात सुन ने रे फेकुआ रे एनी सुन हमर दिशा ताकी ने तब ने कहबौ तू अपनो कानै छी हमरो कनै छी सुन ने आ काका के बेटी छौ ने तियन कर ने त उ खून त अपन खूने है छै ने त काका के बेटी हमरो बेटी भेलै ने तोरो बहिन भेलौ ने बहन भेलै हमरा बहन में गा भेलौ ने तोरो बहिन चल मैया त बेटा काका के डेरा में ने तो राखी बांध देतौ चल नहीं कान बुझलिए तू सत्य में गा गमिया को लक्षण त गमिया हम भर हाथ राखी बढ़ा लेबै 10 10 को बड़का बड़का पर हाथ बढ़ा लेबै कहबै लोक से के कहबै देखियो हमरा कते कते राखी बांध देलकै हमर बहन भर हाथ बांध देलकै नहीं गमिया गा खुशी लागली ने यार आ तू खुशी होइ छी ने त हमहूँ खुशी होइ छी आ तू कानै छी त हमरो कानल चल गमिया चल बेटा चल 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 गमैया गमैया पहले कुछ लाला न मैया को कथी कथी देबी पर हमें सब कुछ ओरिए ने छी छेबे छै घर में ने डाल ल जाके दे ले चल चल ले चल चल देखी ना ई अपन छोटकी बहन छै ना हां रे सब साल टाइम में चला आवे छै अरे बा आ जेठकी दीदी जे छौ भैया हां ओकरा न त जे पड़ै छै बड़ लोभियो छै उठा दे लोभी अथी है बौबा कहत कि हेलो कथी लकै एली हमरा लारो केन कपड़ा न एली रो कते दाम वाला न एली रो आई दया जे छौ ने बा सब सकाले चलाबै छौ हैं ओतबेरा नहीं हां की कहतो भाई रो एकटा बेर तोरा नहीं अथी खेलियो मासु दोसर बेर खियाबू बड़का दीदी केहन लोभी छै ऊ त चटना कहतो आनबे कर रह त आ भैया एकटा चोटी त दया के जो बच्चा त भोक लागल लजा देलो पर तू की हां दिया ने लज रे त तोरा जहां बहिन के भ जाय सब त भैया न जेतै बा अपन दया कते भला आदमी छौ टाइम में चलाबै छै टाइम पर चलाबै छै तू बोली विचार बाप फन्ना मार लोग और कहैत रहै छै बुझली ने भैया से बाहर देखी छोटुआ के बहिन आ उ लंबू के बहिन कते भला आदमी छै बुझली ने तै दुआरे कते बढ़िया छौ अपन दया ना रो भैया उ लोग कहाँ कथी जानु छौ नहीं दे दे कते काकी बे उ बकने आ गेल का रो कहली दया कन राखी बांध देतै यो छौरा के कोन छौरा के रे अरे ओकरे हन हमरा बकने बने के छै हैं लज ओइ लड़का पटा ए लाज लाज ओकर जहर ले टाले से पड़ी हमरो के कथी ले बने बचे रे रे ठकली ने रे छोट कथी ले कथी ले हैं कथी ले हमर बेटा के कनाइ छी हैं हां तोहर बेटा के हम कनबै छियो कथी कहले दौड़ कर हमर दुआर पर एली गे काकी सब कुछ छै न अलग अलग त बहिन नै तो सजिया बात जो ओकर जहर ले टाले से हमर के बहिन आइ हमर गोद में एकटा बेटी रहती है ने ताई हमरो अंगना में हमर बेटी हती हमर भैया नंग नहीं काटती तो सब ने जाने छै हमरो के केना भाई अरे कान कान के पतिया काकी बुझली ना पतिया वाला गप नहीं है तो अगा भैया तोरो के कुछ बुझली ना अगर ये वंदन कहा के जे राखी बांध ली ठीक नहीं तो हमरा सब के कुछ नहीं तो हमरा दुआर पर आ जा तू नहीं बांध बहन नहीं बांध ए भाग लियो नहीं बज रहे छटुआ भैया हगा कोनंग नहीं बज कथी ले हमर बेटा के हमर बेटा के बकनार छै तब की तोर और के लखा देखै सुनै में नहीं छै हां देखै सुनै एक रति बकनार बना देलकै नै नै बाजै के सोच है बाजै ले कुछो बाजै छै कुछो एकदम कानै छलै घर में हमरो बहिन नै छै दी त हम ई कहलियै बुआ रो चल काका के बेटी आयल छौ राखी बांध देतौ आ तोरो के अहाँ के कनाइ छै हमर बेटा के बड़ नीक लगै छै हां काका के बेटी आयल छै बांध देतौ राखी गै एकटा बेटी जन्मा लेती त नै हेतै बेटा त जन्मेबे केली एकटा बेटियो जन्मा लेती नहीं जन्माबै छलो बूढ़ में चल अखन के जन्मा ले है बेटी चल सब कुछ ने आइन में सब कुछ भए जाइ छै बेटा बाल बच्चा नहीं होइ छै बुझली कोनो बनाय वाला चीज नहीं छै माटि सानि के बना लेबै बेटा बुझली संतोष कर हे भगवान हे गोसैया आई एक हमरा बहिन में बेटी देने रहती भैया आई हमर बेटा के बेटी बियाह सियासन है तो बुझली अच्छा वो तो अगा दया तोरा कह दे तू फेर बुझली ना वो बकने रहा के राखी बांध ली हाथ में हमरा से पढ़ के कोई नहीं हतो नहीं बांधो आई दिन से हमरा दुआर पर तो तू नहीं आ गया बुझली दिया रे नहीं बनन के कही ने रे मेरा बुरा ले ले बनन नहीं करना रे छटुआ रे अरे नहीं करना रे बेटा नहीं कान ना बाबू रे नहीं कान हम जब भैया ते रे बाबू ये अब मर जब कपार पर बैठ कर रे बाबा रे नहीं कान हमरा बहन से गप जाले तो बैठ भगवान आई तू हमर बेटा के कोनाइ छ काम करै छ के निर्दय छ के पाँच पाँच छटा बेटी दे देला हमरा एकटा बेटी दे रे भगवान नहीं करना रे सुगा रे बाबू रे नहीं करना रे की करबै बांध देबै कि नहीं बांध देबै भैया कहलकै नहीं बांध देला चाहिए बहन रे नहीं करना रे भैया भैया चुप ना देखी त छोटुआ गरम गरम बाजि के गेल हमरा ताकि ओकर बात के माइंड नहीं करना राखी बांध दे राखी नहीं हमर बेटा मर जेतै देखी कते कनै छै भैया भैया हम तो सब साल आबै छै राखी बांधे ले मगर हमरो मन में है कि हम फेकुआ भैया के बांधिए मगर ओकरो के नहीं बांधे दे तो हम की करबो भैया तोरो दुख बुझै छियै काकियो के दुख बुझै छियै काकी के बेटी नहीं छै तोरा बहन नहीं छौ मगर ओकरो के अपन नहीं मानै छै तो हम तो अपन मानै छियौ ने हमर अपन बहन मान न चल भैया चल चल राखी बहन चल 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 भैया चल नहीं तो आरती उतारबी ने हां सब चीज के हमरा लड्डू खियाबी ने ओ चल चल बहन चल चल तो वना के नहीं बैठने वना के कथी ले वना के नीक से बैठ अथी पथी मारि के बैठ के हां हाँ के भैया, बैठने हाँ, हां ले दे आगे पहले टीका लगा दे आरती उतार के टीका लगा दे हाँ, आ तब राखी बांधिए खिया दिए और रुक ना काकी हमर का टीका लगा दे हां लगा देते बाबू रे लगा देते हमर बेटा कते खुशी भेलै ले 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 हां भैया हाथ आगा मार हाथ दे राखी बांध देलको ले काकी हमरा बड लोलसा छल कि फेकुआ भैया के हम राखी बांधबै मगर ईटा चोटी हमर लोलसा पूरा भए गेलै दे आगे हमरो बेटा के बड़ रहल छलै देखी हमरा नहीं छै बेटी त तू त हमर बेटिए छी हम आइ तक तोरा कहियो कुछो कहने छियौ नहीं हम काकी। अपने बेटी लेखा मानै छियौ दैया लेकिन ई छौड़ा सब बात नहीं बुझै छौ त कथी करबै कहने मगर काकी आब हम सब साल हरेक साल आब हम फेकुआ भैया के राखी बांधि देबै जाबे तक हम जिंदा रहबो तब तक हम अपन फेकुआ भैया के राखी बांधि अच्छा, देबै ले हमर भैया और कहते ने घर नहीं आ ओकर घर हम नहीं जेबै तियाग देबै मगर हम फेकुआ भैया के राखी बांधि के रहबै आ तोहर घर आबि के रहबै। अच्छा आबिहे बेटी हमहूँ ने तोरा कहियो अब अच्छा करो हमरो तो अपन बेटी नहीं छै तू ही बेटी छी हमरा अपन हमरो हैं ले बुआ रे ई दही दैया के तोरा टीका लगा देलको ने राखी बांधि देलको ने तिया कते खुशी भेली त आब दैया के देतौ ने दैयो खुशी हेतौ ले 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 काकराउर लेबै त ले ने दीदी के गोर लागै छै गोर लागिए ने त ले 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 भेल ले ने त आब खुशी भेली ने बेटा रे गति तीन चार चार केला का अरे सुन ने आब खुशी भेली ने हां गमैया आब हमर बेटा बड़ी खुशी भ गेलै गमैया राखी बने आब तू हमरा पैसा दे 100 टका हम जेबै धाम देखला हां ये हमर हाथ में राखी है ने हम हाथ डोलाइते जेबै लंखे कहे देखी ने हमरो है बहन की हां अच्छा की ले बेटा ले चल चल आब घर चल की भाई ले दैया आब जाइए आबैत रहिए हमरो डेरा के ले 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 चल बेटा चल चल आइ हमर बेटा बड़ खुशी भेलै राखी बान्हि देलकै ले चल अगो भैया देखली भिनाजू के आइ केहन सारो भिनाजू छलै सार घरो टान कल के ढुकैले कहै जे कथी हमर अंगना घड़ी टांग हाथ काटि देबौ तोर लागी तोर बहिन मरि गेल हमरा लग तोर के मरि गेली बुझली ना आइ कहलियै ने कहै छै आइ केहन आदमी छलै एक तब हम कहै छियौ ने दैया जेना दीदी जेना आबै छलै सब साल राखी में अपनो रे आयल पड़ै छलै हां वही दुआरे बुझाइ पड़ै छै बुझली ना ये टाका बुझाइ छियै कथी जैसे करनी वैसे भरनी अपना और के त गलती करिए देली चली कि नहीं चली काकी जे कहली से बात हां काकी के ठेकुआ भैया के धक्का मार के जे घर से निकाल देली अपना और के लेकिन ओना नहीं करे के चाही भैया हां उ बड़का गलती भेलो अपने से बुझली ना गलती भेलो एना कर न भाई हां भैया चल न ठेकुआ से काकी से माफी मांग ले छे उ त मांगे ला त मांगबे करबे माफी भैया लेकिन हमरा ई ठीक लगलो की भैया हमरा मन में अते खुंदली है जो भैया के से अखन हम काकी के कना के हम गोर लागिया कना के हम कहिए। अपन लोग ने कोनो चीज के दे छै न मन में कतेक तकलीफ है से खुन महसूस है छै न भाई। धक्का मार के भैया निकाल देलियै ओकरा घर से। बहुत गलती कर ले अपनो के की ओकरा नहीं छले बहिन ते दुआरे ने अपनो के धक्का मार के निकाल देलही ते दुआरे राखी बान्है आयल छले अपन ते जाला ना लेकिन अपना और के जाना कर देली ओकरा धक्का मार के काकी के फजैत करली बात कहलिए लेकिन अपनो के नहीं कहे के चाहिए भैया। लेकिन चल ना माफी मांग ले छी। चल की कर माफी तो मांगे पड़ते भैया के। खेबे में या केरा न हेलो कौन है तू हम नहीं खेबा तू ये खो बड़ी मिट न बबिया। हां हां ले अगर काकी हमरा से गलती बड़का पाप भ गेल काकी हमरा क्षमा कर दे काकी माफ कर दे काकी। काकी हमरा त अहंकार भरल छलो काकी देह में बुझली ने तै काकी हम तो जा से कह देलियो काकी। कथी भेलो बौआ रो कथी भेलो से काकी हां की कहब तोरा एता से ठगुआ भैया के धक्का मार के जे हम भगबै छलिए हां उ हमरा अखन हम धक्का मारले हमरा ओ त दीदी ला बीत गेलो काकी। कथी बीतलो दीदी ला कहबे फोड़ के तब ने हमरा गेलो दीदी ला राखी बनबै ला काकी हां बिनाजू कहै छै रे तारा से निकल जो नहीं त टांग हाथ तोड़ देबो। हां हमरा दीदियो के ने भेंट कर देल पे राखी के दिन में। ओतबे का कहल कैसे कैसे से तोरो लागी मर गेलो बहन हमरो लागी मर गेलो नहीं छौ हमर घर में ढुकबे न कर कहल की काकी। हां काकी रे बौआ वएह कहै छै बुझली अपन खून फेर अपने है छै आ तोरा और के नहीं बुझै छी बुझली तोरा के कनी के औगता जाइ छी आ जे नहीं छले हमर बेटी तै ने तोहर की कहै छै दीदी लख ल के गेलियो हम आ त ले कह त तू आ फेकुआ दू खून के छी एकै खून के कोई कहते रे बौआ गोबरंग डांग नहीं छी पाइनक डांग छी एका के एके गोबर में एक सटका मारबी ने त चीत भए जेतै आ पानि में कतबो सटका मारबी बौआ त एका के एकै रहतै बुझली त तै दुआरे तू हम फेकुआ पाइनक डांग छी कनी बुझै के को देखली हैं। हां बुझ गेली काकी हमरा एकदम मन में पछतो लागले की हमरा नहीं कहे के चाही तोरा वही दुआरे रे बौआ करे से पहिने आदमी के सोचै ले पड़ै छै। हां काकी तोरा के नहीं सोचै छी हमरा और के आन बिरान समझै छी त ले कथी करब हमरा और के बिराने छियो तो नहीं काकी आप नहीं काकी हमरा गलती माफ कर दे काकी। आब अपन जना मान मांगने छली अपना माय बाप के तेना काकी तोरो मानबो हम बुझली ने। अगर दैया ठकुआ भैया के राखी बांध दे बुझली। हां बांध देलकै ठकुआ भाई बांध देलकै। हां देखी न कते चमकै राखी भैया बांध देलकै। तोरा और के नीक छी आ ई बेल तंती कनी लेलता बोका छै त एकरो तोरे और के सम्हार भी ने आ से नहीं करै छी एकरा बिरान समझ के ठेल दै छी भगा दै छी तोरा और के नीक नहीं करै छी। ले जे भए गेलो आइ दिन से सब गोरा मिल के रह एकरो अपन भाई समझ ओ तोरा अपन भाई हम पितियाइन छियो बुझली कहै ले काकी लेकिन my काकी में फरक नहीं छै बेटा। तले आइ दिन से त बुझली ने जे केना केने केना छै दोसर के अपमानित करबी त तू एक दिन अपमानित भए जेबी भेलो ने। तले चल दे सब गोरा एक बजो केरा खा ले ने बुआ रो ने भैया खा ले खा भैया खा ले। आइ दिन से सब अपन भाई बहन सब हिल मिल के रह बुझली। काकी चल न त भात खा लिए भनसा भेल छै। हां काकी चल चल खा लिया चल चल ले त खेबै संगे संगे खेबै भैया बहिन चल सब भरि मुँह लगा लेलकै।